आइ अहीँ कहियौ जे हमरा 6 महीना भऽ गेल नैहर गेला, तऽ जायब नहि हम? हँ, तऽ हम नहिए मानब। हमरा 10 दिन लेल जाय दिअ। अपन भायके कहब जे अपन देखतै माल जालके। सब दिन हमहीँ देखैत रही की? हँ, चलू ठीक छै। आबै छै तऽ हम कहै छी जे गाड़ी ताड़ी ताकि कऽ आनि दिअ। पता नहि कतऽ गेलै, नहि गेलै। आँ यौ, मतलब घरसँ निकलै छी तऽ घर पर फेर आबैके मोन नहि करैत रहैया। कथी नहि आबै छी घरे पर? आँय? नहि आबै छी घरे पर। कखन सब इंतजार कऽ रहल छियै। कहू जे कनि माल जाल कनि पानि तानि देखा देबै, कनि थैर तारि कथी लए इंतजार करै छी? आँय, आइ एते दिन तऽ नहि इंतजार करै छली। आ तऽ अथी छै ने कलेक्टर जे बड़का आदमी के की बात है? गाय गाय भैंस के अहाँ देखबे करै छी। गाय भैंस के हम जे देखै छी, माँ सबके नौकर छी? नौकर मे खरीद कऽ अनने रहै भाय बाप? तऽ माने गाय हमरा भरोसे लायल छियै? हमरा हमरा भरोसे? हँ, अहींके हँ, तऽ भरोसे अहाँ आनने सब छी। भैया, अहाँ लेलियै शौक से लायल छियै, तऽ अहाँ अपन शौक गाय के से देखू। हमही एकटा खाइ छियै दूध, अहाँ नहि खाइ छियै। घरमे दूध रहतै तऽ कथी नहि खाइए? नहि खाइए। हँ, तऽ बोलू, कथी कहै? कथी की कहब? हम जा रहल छी नैहर 10 दिन के लेल। नैहर? हँ, 10-15 दिन के लेल। आँय, अभी न शादी है, न बियाह है, न कोई परब है, तऽ केना जाइ छी? आँय? अहाँ गार्जियन छी हमर जे हम कहि देब? नहि, अहाँ पूछि घर देबै तऽ वाला हम हमरा गार्जियन के बात। कहलक जे जाय लेल, आ अहाँ हमरा जे नहि बियाह छै, नहि शादी छै, नहि अथी छै, तखने जेबै की? हँ, तऽ अभी तऽ 6 कुछो महीना नहि। हमरा गेला भऽ गेल, हमरा नहि घुमैके मोन करैया? तऽ 6 महीना भऽ गेल, साल भर नहि भऽ गेल। साल भरि नहि नहि, अहाँसँ पूछि पूछि कऽ कदम बढ़ेबै ने तऽ कहबै नहि, अहाँसँ नहि हम पुछलियै, अहाँके हम केना गार्जियन छी से बढ़ेबै? अहाँके रोकब? आँय? कथीके अहाँ गार्जियन अहाँ हैब? हेबो नहि करब कहियो, बुझलहुँ ने? कहियो हेबो नहि करब अहाँ। छहे माल जाल महीना के देखैत हँ, रहबै। 6 महीनामे अहाँके साल साल भर के अथी हो जाए। हँ, साल साल भरि के न भऽ जाइए। बियाह है, न शादी है, न आ जहन मूड़न अपन हमर बहू आयत ने, जहन केहन दुइए दिन पर जायत ने, तऽ तखन अहाँके जाउ ने। याद हमर पाड़ि जहिया हेतै ठीक तहिया छै ने, देखब। तखन याद ओकरा तऽ पाड़ि दू दू देब। साल नहि जाय देबै। अहाँके कथी लगे है? रहत पर हाथ मे, मुट्ठी मे। हँ, तऽ हँ। भैया के तऽ बोल दै छै, पोल्हा लै छै तब। पोल्हा नहि जाय। लेबै। हँ। भैया के पोल्हा नहि लेबै तऽ अहाँके पोल्हाबी? हँ, से हँ, कहू ने। बहस करै ला नहि एलहुँ, बोलू। बहस करै लए हमहूँ नहि चाहै छी। हम इएह कहलहुँ जे हम जा रहल छी, नहि हमरा गाड़ी ताकि कऽ आनि दिअ। साँझ कऽ 4 बजेके नाम कहि देबै। आ गाय भैंस के के देखत? अहाँ आँय? देखबै अहाँ, आओर के? गाय भैंसके देखैके छै कि? हँ, तऽ हँ, तऽ गाय भूसा भैंस सब छै, ये कनि सानी लगा देबै, कनि पानि देखा देबै, कनि थैर साफ कऽ देबै। हँ, तऽ बहुत। हँ, तऽ देख ले, 10 दिन से ज्यादा हम नहि देखब। पहिले हम बोलि दै छी। अहाँके बुते हैत की यौ? पहिलहिए तऽ अहाँ सब चीजमे नहि तक बाजि दै छियै। हँ, दोसर कथी? कमायल पर मे खाइ हँ, छी अगलो बैसारीमे। अगलो महीनामे गेल छै, 1.5 महीना पर हँ, आबि तऽ जायब नहि तऽ? तऽ नहि हमरा नहि नहि जायब दिक्कत होइ तऽ छै। करबे करब। खाना बनबे होबे आ गाय आ सबके ओकरा देखे मे। सबके टाइमसँ भोर कऽ निकालि देल करबै आ टाइमसँ राति कऽ 6 हँ, नहि ठीक बाजे है, हम अन्दर कऽ टाइमे देल पर हम करबै। निकालि देबै सब चीज। ठीक छै ने? आ खेनाइ जाइ छी हम रतुका बना दै लेल। हँ, तऽ रतुका खाना बना दिअ, जाइ छी हम टेम्पू देख ले। हँ, तऽ 4 बजे के नाम कहब। 4 बजे जेबै? हँ। ठीक है, हम आ जाइ छी। उमरेस नहि हैत ने तऽ कनि नेंगराके दोकान चलि जायब आ कनि 1 किलो रिफाइन लऽ लेब, उधारिए लऽ लेब एखन, आ कनि मैदा लऽ लेब। अभिये लेके एबै? तऽ कखन लऽ के एबै? दूगो कनि टिकरी तिकरी सब बनेबै। ठीक है, हम जाइ छी, हम गाड़ी देख।